कते बैठबा? हां बैठू ना। बाप रे कोई याद तब ये रोडे कता छियै? रोड नहीं छै कता नहीं झोकरी छै, बैठू ना। बड़ी साहसी छै हां, बैठ ना। हां बैठू ना। ओ बाप बाप रे बाप, आ काल से फोन करलियै कोना फोन नै उठबैत रहियै, केना केना मन होइए। भेटल लेलु ने से गोदा भेटल त एलियै तब कथि लगै छै त काल्हि अहाँके जे फोन करलियै कतऽ 20 दा फोन करने छलहुँ, अहाँ उठेबो टा नहि करलियै। हम चलि गेल छलियै ओना कनि काम छलै हमरा। कहाँ? कोन काम? चलि गेल छलियै स्कूल पर, काम छलै ने। स्कूल पर कोन काम छलै? स्कूल पर काम छलै ने यौ, परीक्षा देने छलियै तऽ जतियै ने, सब अथी नहि आनने छलियै हम, सर्टिफिकेट आनने छलियै। ए तऽ शनि दिना स्कूल खुला रह? खुला छलै। बड़ झूठ, हमरो झूठ बाजि दै छै। हमरा मतलब इंडिया में स्कूल हम पढ़ै छियै। इंडिया में तेना कहियो ने तऽ वएह तऽ अहाँके कते बेर कहैत रहै छै कि ए आ काल्हि अहाँ छोड़ा के देखलियौ अहाँके घर लग, कोनो गड़बड़ के छोड़ा आइए? चले संतोष मंडल नहीं जाओ 4 नंबर का। केहन बात करै छियै? हमरा से दोसर से लव करबै कहियो ककरो से? गलती भए गेल, गलती भए गेल, हम गलती भए गेल, हमरा विश्वास छै ने तब एकटा मन में भए जाइ छै ने। कथी मन में भए जाइ? जाओ हमने बात करबा आसान ना बोल। जो ओहिना कहलू, ओहिना कहलू। सुनने मोबाइल देखो ना अहाँके वाला मोबाइल? केटा मोबाइल यौ? ए ऑफ छै ई भाईजी के मोबाइल चार्ज करे लागल, ट्रांसफार्मर उड़ि गेल छै ने गाम पर, तऽ चार्ज करे लागल ने ओहि टोला। अखन तब कहलियै लेने जाइ छी, सबटा लेने गेल, सब फुल चार्ज लागल, सबके ऑफ कए के राखि देने छै। कहाँ देखू ने, कहाँ? इमहर जी के छियै ये? हां आ ई हमर भाईजी के छै। ई ई हमर वाला दिन टूटला फुटला। ए लंग देखै छी। ठीक है सुन ना। हां बाप रे दुनिया के लोग कते की की सोचैत रहै छै हरदम। ने एक बात कहम, हम अहाँके नहि देखै छी तऽ हमरा नींद नहि होइ छै। अहाँके हम नहि देखै छी, हमरा नहि खाइत पियैत नीक लागै छै, नहि पढ़ैत लिखैत, आ नींद तऽ हमरो ओहिना होइ छै, की कहब, जतऽ ताकै छियै तहन ताकिते रहि जाइ छियै। बहुते यार। हां बहुत ये है, हम जन ताकै छियै तहन ताकिते रहि जाइ छी। अहाँके देखै मतलब अहाँके देखै लए देख जाइ छी ने तबो मन करैत रहै छै कि फेर हमरा गाड़िए मे रह। हमरो हमरो मन छै हरदम हमरा एना लगे मे रह हरदम। अहूँ कहैत रहियै? हे बेटा करै छै आ क्या ना दम भगवान लोग हमरा कपड़ा आर किन देले नहि जेबै? जेबै ना, कोनो मेला चलू तऽ अहाँ कहै छियै। सुन अहाँ नहि जाउ ने, देखू ने पर्स मे कए टका यऽ। पैसा छै लेना छै, पैसा किनबै कपड़ा? देखा दिअ तऽ। पैसा लेबै तब? हां देखू ने पहिले तऽ ने। हां तऽ पैसा लेबै तऽ लाली कपड़ा किनिए टा लाब लेकिन। हैत तऽ किन लेब। बाप रे बाप देखै छै अहाँके हरदम कपड़ा किनते रहै छै तब अहाँ कपड़ा कमिए रहै छै, कहाँ निकलै छै? देखू ने निकालू नीक से। एगो बाप कनिए पैसा रहितियै तब ने, बहुते खुदरा खाइन छै, निकलबे नहि करैत रहै छै। हैया ये रुकू, एहिमे ई अपनो ये ये की खाइत रहै छै? फेकू सब गंदा बात छै, सब खेनाइ नहि खायब। हां ये यो पैसा ये कपड़ा किन ले बुझलियै ने? ठीक छै राखि लै छियै। हेतै चल कल चलू। हां चलू ना। हे एते रोड में एते दूर से एलियै तुरंते चलू चलू करै छियै। चलू ने ये ना काल कुमार ओ टोल में भोज छलै। कोन टोल में भोज छलै या? कल भोज छै ना खा हाटी में भोज छै बुझलियै ने? आ की का खा लेले मुंह बनाबै अहाँके? फेक देबै? फेक दियौ ना। ना ए कहियो काल टेंशन भए छै की? अखनी अहाँके टेंशन कथी के भए लियो? अहाँके जे जाइ छियै टेंशन नहि हेतै? जाइ छी ने ताबो आब ने फेरो दोसर दिना। बाप बकलोली हरदम मन छै देखते रही। तऽ देखब ने बाद में, जाउ ने जाउ ने। चल जाओ। हां चल जाउ ना। हां तऽ रहबै? हां जाउ ने। यार तऽ असगरे रहबै यार? ना हमहूँ घर जेबै यौ, से कहलहुँ अहाँ जाउ ने हम चलि जेबै, अहाँ अगाड़ी जाउ ने तऽ हम पछाड़ी छी। रातिमे भेटबै? साँझमे। रातिमे? वएह तऽ रातिमे। हां हां तऽ भेटबै जाउ ने। तऽ फोनो नहि करैत रहै छी। करब फोन आइ पक्का करब फोन, जाउ। चलि जाउ? हां जाउ ने। सुन ने जाउ ने, हम आबै छी पछाड़ी सँ। हम जायब? हां जाउ ने। कनि काल जीरा लिए चलि जायब बुझलियै ने घर? अच्छा ठीक छै जाउ ने। चलिए हम जाइ छियै, भैया तऽ एकटो हेतै। हां हेतै जाउ। दिअ हेतै, जाइ छियै, बाय बाय। हेतै बाय बाय जाउ। आब हमही फोन कर ओकरो बोलबै ओकरो से ठका पड़तै ना कि। हेलो हाँ जानू कतऽ छी? आबू न। आबै छियै ने घुमि रहल छी। हाँ तऽ आबू ने जल्दी। अहाँ कतऽ छियै? एतऽ छियै हम यो गाछी तर में बैठल जतऽ मिलै छलियै अपना सब। ए पुलिस जे छै कि नहि छै ना? हाँ पुलिस चेकिंग होइ छै ने ओते मिलै छै ने गाछी में झाड़ी में ओहि ना आउ तऽ जल्दी जल्दी। लिअ आबि रहल छी। छै कोई कता छै ताकऽ पर देखी भेट नहि रहल छै कहल के ओहि कथी कता लिया आगू उड़ी भग दिए झप्पा कथी कहै छी अहिना के लोग आबै छै। अतऽ बैठल छी। हां झप्पा झप्पा करे लागल। कखन एलियै यो? आधा घंटा हो गेलै हमरा एला। आधा घंटा से की करै छियै तऽ? अहाँ के इंतजार करै छली कि दोसर कोई बोले ना रहे केना यो? नहीं यो ये हमरा विश्वास नहीं आगा छै विश्वास तब ने लिए यो भेटै ले। त कथि ला कहै छी कि आधा घंटा ए लियो न गलती भए गेलै सॉरी। की की ला के ले हमरा लग कहू ना। कथि लेबै अहाँ से? कपड़ा लेबै? अहाँ के कपड़े पर ध्यान रही तो कथि लेबै कहबै तब ने यो। पैसा लागल छै ना? पैसा त यो घर में बिसरि गेलियै। मोबाइल त छै एकटा। देखू त देखै छियै नहि ठीक छै मोबाइल। लाबू ने चेक करै छी मोबाइल। रह दियौ तब हम चेक करके देब काल्हि के। पैसा फोन करब नहि छै पैसा घर में बिसरि गेलियै। पैसा देबै कि घर में बिसरि गेलियै? जाउ नहि बात करब तऽ हम जाउ। नहि सुनू ने काल्हि आबू ने मिलै लए फेर एतै हम पैसा लए के एबै तऽ अहाँके अरे तेरी मोबाइलो बिसरि गेली सबटा। अरे तेरी में गो बाबू ओतै छोड़ के चलि एलियै। गो बाप जा पड़तै फेरो जा पड़तै। ओ बाप ममता यो काल्हि आबू घरमे तऽ कहीं देखनी के कहाँ छोड़ा छै हमरा लग गुबरि रहल छौ। के छी भरे? हम संतोष छियै। कहीं कर झगड़ा ला रे? ना यहाँ हमरा बोलाल को। तोरा बोलाल को? हाँ हमने बोला लिए एकरा विश्वास हो हम बोलेबा हमने। अहाँ बोला लिए एकरा? नहीं हमने बोले लिए एकरा। ई देखो न हमरा मोबाइल दैत रखत के हमरा से बात करियो। ए तू अखन नहीं बोलेली हमरा? ना नहीं बोलेली हम। फसाबै छी तू एक बोलेली बेसी बुझै छी रे। आसन में हम देखाबै छी तू बेसी बुझै छी रे। नहीं गो भैया को रे वएह बोलल को गो भैया ककरो लवर के ना के छेड़ैत रहै छी रे। नहीं गो भैया गोर लागै छौ। ओ हमर लवर तोहर लवर छी रे। अगो हमरा कहल को यार त भेटैल। कोना गेलियै? कोना गेलै ममता? देखली भाई गेलो न हमरा बोलल को रह की तोरो मोबाइल ललको बड़ा? हमरो मोबाइल पर्स ला ललको गो भैया। तेना यार हम भागै छी किया रे? गो भैया हमरा डर है छौ। ठीक चूस के चल गेलै तेरी आप मोबाइल जो फोन तोरा छौ मोबाइल पर नहीं छौ गो ला ललको। ए फोनो की ला करबे तोरो पर्स ललको? पर्स मोबाइल सब ला ललको। कहैत रहो की चल हमरा कान महक बाली किन दियो। गो बाबू हमरो क्या दिन से कहैत रहे बोरे रे आप के लागे जेबै घर कोन मुंह लागे जेबै भैयो के मोबाइल तीन तीन टा मोबाइल छीन ललकै। भैयो वाला ला ललको गो? अरे चार में लगबै गेली ओइ टोल का हमरो उड़ी गेल छै ना। हां चार में लगबै गेली ओ लागे चलि गेलै। या संजीव भाईजी जे साँझ के पूछत मोबाइल ला बहुत की करबी? गो आप ओकरा की कहबै गो बा? अरे बोल में एनो काम करबी आप कहियो घुरि क। एगो हमरा की पता तू इस पहले ये मिलल गो? ए हमरा बोलल के ये बात सब दिन भेटै छै बोरे। सब दिन रातो के भेटै छै। हमरा बोलल को पैस देलको गो सब चीज ला लेलको घर केना के जेबै गो? रो आप करू लोगो पूछता त की कहबी? की कहबै आप कहबै हां गिर पड़ली एक्सीडेंट भए गेलै गिर पड़ले कत न कत। भैया गो हां की कहल को से हम भोर में एबो मिलै ल। त मिलै ल त भोर में? हां गो एना के भिनसरे हम तोरा घर पे आबै छी बुझलिन गो? 4 बजे या संगे संग जेबै हम नुकायल रहू बुझली न। हां बढ़िया पकड़ के हां सबटा असूल लेबै। हां की कहैत रे हमरा पैसा नहीं लाबली हम त पैसा बिसरि गेलियो घर में। कहै छै काल्हि भोर के पैसा लए के आबियो। अरे बाप रे बाप तू लूटे पर लागि गेल छै बोरा। भरि सक चोट टकैत छियै छोड़ी गो। फेर चल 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 नी आबो हमरा घरो जात ला दे छै। चल न भैया हम जेबै न संजीव भैया के चल जेबै रहि जेबै राति भोर के जेबै। भैया कहि देबिन तू? हां हम कहि देबै। ओइ मोबाइल हरा गेलै। हां हरा गेलै। लूटे आ गेलै। एगो आब यदि आइ दिन चैन काम नहीं करू आइ दिन कहियो नहीं हम कतौ नहीं जेबै भेटै यार ठुमा नहीं कतौ नहीं जेबै। एना जे तोरा आर के गठौला घर वही फुलबारि में एक दिन देखना रहियो एना जे करबी त गाम समाज में लोग की कहते? आप से नहीं करबै न। नहीं करबो आप दुनटा बियाह करबी से? हां गो त अच्छा ले चल तो दुनटा के बाप ल ला जाइ छियो गाम समाज में जना बियाह होइ छै तना बियाह होइ छै। आ गाम के लोग बुझते तब की कहते? हम लोग अपने कहि देबै ना घर में कहबे ना बियाह पछाड़ी कहि देबै न कखनी नहीं कहियो के तो ले आई दिन से नहीं करिए तोरा नहीं नहीं एगो आई दिन से नहीं कान पकड़ जाई कहियो नहीं कान पकड़ दुनटा कान उठ बैठ उठ बैठ दे सुन टिप्स ला।